लाइक शेयर सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबेटा करबै। कखनी जेबै घास काटै लए? मेघो लागि गेल छै आ घास काटैके तऽ बाते छोड़ि दे। हमरा रमखेलनासँ भेटैके छै। ओ रमखेलनाके देखै नहि छै ता मने नहि लगै छै। आ ओ ए कथी भेलो हो? बिल्ला जगह रास्ता काटि रहल छै, की भेलो? ए, एको रति लगाम नहि छौ मुँहमे। अरे, की भेलो कहा ना? तारा बाप दाखिल हेबो हम हे। औरो लोग के समाज में साँझ बेटी पड़ल जाइ छै छै, कि घास नहि? काटल जाइ छै। कथी भेलो कहा ना चढ़सी? ओहि दिना के एक हेड़ छौड़ी सबके संग कए के लए गेली आ मूंग आ घास जे काटि लेली। हमरा माल बकरी नहि छै गे। हम 10 हेर छोड़ी के लादबे तोरे में जाइ छै काटल। एक दिना काट लेले की की? एक दिना तू काटली आ हमरा नहि दोसर छै। दिना के काटि के सब लए ठिका गेल? लेने छै, दोसर दिना के काटल? ककरो हिम्मत नहि छै जे दसमा खेत मे पैर दए देतै। हम 10 हेर लादबे, तोरा ओइसे नहि मतलब छ, बुझलियै ऐठ ने? ऐठ बजै छी। बाजऽ, चिन्है बिना नहि खेलक। तू हमरा। कथी करबह? हमरा खेत पथार नहि छै? खेत कंगाल पथार छियै? नहि छौ तऽ गेलही कथी लए हमरा? कहिया फेर गेलियै? बनि बनि आइ नहि देखै छियौ हे 10 टा के। जा आबै छै 2 हेर और अखनी। दुई हेर आबै हमरा छै। तऽ एक गाड़ी रति पर बोली मे कतौ लै से नहि छै। एकरा बोली में तोरे बेटी, तोही टा बेटी छी, हमरा बेटी नहि छै आ गे। तू टा बुढ़बा छह। समाज मे बेटी नहि छै? समाज में जते जे जे मन होइ छै से से करी। फटाफट नहि करस कर। हमरा खेत मे जबही हम ठीक से नहि बुझबौ बात, बुझ ले तू। हम सब दिना देखै छियै, जाइ छियै अपना हारि पर घुमि कऽ आबै छी। बेकहल धिया पुता नहतन। हम कतौ नहि जेबै, हम घास छोड़ि देबै। मारते मारते नहि हम सुता देलियौ तऽ फेर हमर नाम दसना नहि। इएह टा धिया या पुता छियै की नहि कहै छै जाकऽ। ए बुढ़बा माथ छुदल छै। बुढ़बा के जौन पर बजबैत रहै छै तऽ बजबै लए धस धस केना लट लट करैत रहै छै हर समय। बुढ़बा एकदम एक नंबर के ओना छै ना छै। बुढ़ बूढ़ नाम के चीजे नहि छै। जेना लगै छै हमरा बाबा दादा छेबे नहि करलै। ओकरे लगै छै ओकरे बपोटी मे सबटा हमही काटि लै छियै। काटै छै कोइ आ नाम लगबै छै हमर। रिस उठतै सब ओकर मकइ तकइ जहिया काटि कऽ उजाड़ि कऽ लाबि लोक गाय के खिया देतै। अखनी तक खा पड़ा से आबै तऽ एते खाना तोरा खाना के बैठल बैठल इंतजार करै छै, खाए नहि छै। चलि जेबै रिसू तऽ खा तहिना। चिन्हलिया? राम खेला। हाँ, कहैत रहै जो छियै नहि एना। बजाबू जो। कथी लए नहि बजब? नहि बजा। कथी लए नहि बजब? यहाँ से हम एते प्रेम करै छियै यहाँ के छियै। नहि, नहि हम नहि बजेबै। कर प्रेम। कथी लए घुसकै छियै से कहू तऽ? नहि बजाबू। यहाँ से हम कते प्रेम करै छियै, यहाँ जानै छियै? बड प्रेम करै छै। एते लेट का आबि छै आ प्रेम करै छै? यहाँ कते खाना भए गेल ओहिठाम बैसल बैसल साँझ पड़ि गेलै, घासो ने काट। सुनू ने, कहै नहि बजाबू हम चौ। यहाँ के जे नहि देख कहै छी नहि बजाबू। सुनू ने। नहि। ओते नाराज नहि ने रहू। यहाँ के नहि देखै छी ने, हमर हे दिल एकदम धड़कने बंद भए जाइए, जेना साँस नहि होइ छै, साँस बंद भए जाइ। साँस यहाँ बंद भए नाटक के। यहाँ जे छियै ने, ई हमर हवा छियै, हमर श्वास छियै, हमर धड़कन छियै। यहाँके तऽ हम अन्हरिया इजोरियामे यहाँके आगूसँ पाछूसँ बीचसँ चारू तरफसँ प्रेम करै छी। पूरा ई अन्हरियामे यहाँ एकटा नजर पर आबैत रहै छी। बड़ यहाँ के प्रेम चिन्है- करे वाला एते लेट से तऽ प्रेम कर। कसम खा कऽ कहै छी, यहाँसँ हम बड्ड प्रेम करै छी। विश्वास नहि होइए, कोनो टाल पर सँ कुदकि जाइए। कहू तऽ हम लताम गाछ पर सँ चढ़ि कऽ उतरि जाइए। यहाँ कहू तऽ बघण्डीके गाछके हम तोड़ि दी, नहि तोड़ि दी, से हमरा कहू। कथी लए तोड़बै? आसमानमे जाकऽ लटकि जाउ। आसमानमे नहि लटका। कहू ने किया? आ जब आसमानमे हम लटकि जायब तऽ यहाँ सब प्रेम के करत? जमदूत। आँय? जमदूत। की कहलियै? जमदूत। हमरा से बढ़ि कऽ प्रेम करे वाला यहाँ के कोई नहीं भेटत, सेहो गप बुझि बड़ लिअ। प्रेम करै छै। यहाँ से हम चांद तारा वाला प्रेम करबै, एकदम दुनू गोड़ के मिलान रहतै। दिन के राति के जखनी तखनी यहाँ हमरा नजर में घुरैत रहै छै। से तैं बात घुरै बुझै छियै एते लेट कऽ, 2 घंटा लेट कऽ प्रेम करितियै ने तऽ टाइम बमोजी पहुँच जैतियै। हम टाइम पहुँच बमोजी पहुँच जाइ छै। हमरा एकटा बकरी मात्र छै, पाठी मात्र छै। हम आबै छी घास काटै लए। ओना किया- अहाँके भेटै खा। ओना कथी लए बजै छियै से कहू तऽ? यहाँके सिवा हमरा एहि दुनियामे कोइ छै? एकटा यहीं छियै कि एकटा हमही छी। यहाँ जब ओना बजबै तऽ हम तऽ जीते जी ने मरि जेबै। मर जाउ ने। यहाँ एक दिन हमरा से नहि भेटै छै तऽ ओहि दिना छटपट्टी लागि जाइए, दिलमे खलबली मचि जाइए, जेना एना एना नहि खलबली मचै छै, भूकम्प जेना नहि तेना डोलऽ लगै छै। यहाँ से एते हम प्रेम करै छी। सचे प्रेम करै छी? यहाँ से भीतर से हम प्रेम करै छी। यहाँ हमर दिल के समझू कमतीमे, हमर धड़कन के समझू। यहाँ केओ तऽ हाथ ना हमरा रिजान दे छै खाली। देखियौ धक धक करैया। पूरा कहै छी, पूरा अखनी जेना बुझि की पड़ैया यहीं छियै कि दुनियामे हम ही छियै और कोइ नहि दुनियामे नजर पर आबैया। यहाँ से तऽ एते हम चाहै छी ने जे यहाँ जे जखनी कहबै तखनी हम सच साचे यहाँ जे एक देव हौस दै छियै ने, बुझि की पड़ैत रहैया जेना साक्षात जो झूठा के के। है ठीके कहै छी। हमरा लाज लागै छै, नहि बजू। हाँ यहाँ से कथी प्रेम करै छी, लेट नहि भए गेलै जान, हे लेट तऽ भऽ जाइ छै, नहि बुझलियै? यहाँ तऽ सोझे हमर धड़कनमे बसल रहै छै। सच कहै छी तऽ अहाँके नहि देखै छी तऽ हमरा खाना तक नहि भीतर जाइए। अहाँ बड गप मारै छी। गप नहि मारै छी, कसम खा कऽ कहै छी, माँ कसम कहै छी, अहाँसँ हम बड्ड प्रेम करै छी। बातके समझू ने, हमर फीलिंगके समझू ने। यहाँ हमरा से बियाह करू ने। यहाँ बियाहके बात करै छियै हम, एक जन्म नहि 7 जन्म तक यहाँसँ साथमे रहै लए चाहै छी, यहाँके साथ निभाबै लए चाहै छी। यहाँ ना 7 घंटा पे बाय आ 7 जन्म के अथी। अरे जान भए जाइ छै, कहियो काल भए जाइ छै, ओना भए जाइ छै, ओहिके लागि नाराजी नहि ने रहू। हमरो टाइम मिलबै छलियै, कहलियै फास्टमे चलि जेबै, सुपर फास्ट जुगा जाइते रहबै जाइते रहबै, भेट गेलै। कुछ प्यारमे इंतजारो केनाइ जान बड़ी जरूरी वाला बात छै। इंतजारमे प्यार मोहब्बत बढ़ै छै। सच्चे बढ़ै छै इंतजार जते काल्हि करबै। से हम आबि कऽ 2 घंटा पहिले से इंतजार वाह करब। ओहिमे की होइ छै तऽ हमरा यहाँके छै ने से आओर प्यार मोहब्बत बढ़ै छै आगू माथ। और फीलिंग आबै छै कि बाप रे इंतजार ये छी तऽ हमरा इंतजारमे छियै ने तऽ हमहूँ ने बुझै छियै हमरा इंतजारमे हमर फुलसभी एते काल छै। आ यहूँके कहियो हम इंतजार करै छियै ने, कहियो यहूँ ने लेटसँ आबै छियै तऽ दुनू गोड़ेके साथ सारा। हम तऽ आबै छै खेत और से, हम कहै छी कखनी एतै राम खेलना, कखनी एतै, कखनी एतै, टुकुर टुकुर बगुला जकाँ ओना ओना ताकैत रहै छै। सुनू ने, यहाँ हमरा से एकटा वादा कर कि यहाँ हमर साथ कहियो नहि छोड़ब। तू ने छोड़ब। जन्म जन्म 7 जन्म तक दुनू गोड़ नियमा होइ, कोनो बीचमे केहनो एहन बात भए जेतै तऽ दुनू गोड़ सुख दुख साथ साथ बाँटबै। सुनू चलू ने, एना कोइ देख ले, कनि भीतरमे जाइ छी। दुनू गोड़ एक दे या या ने एना बैठू। चलू एक दे दुनू गोड़ कनि भए जेतियै ने। हमरा लाज लागै। लाज लगैया। शादी से पहिले बुरा बात छै, ओना नहि करू शादी। अंतिममे हमरो फीलिंग बुझू ने। हाँ, हमर feeling। यहाँ से वादा केलहुँ, यहाँ से हम पूरा एकदम वचन देलहुँ जे यहाँ से प्रेम करै छी तऽ यहीं से बियाह करबै। हाँ तऽ बियाह करू। बियाह के बाद केना के सबूर रहतै संतोष? तब और सुनो ने, केना रह राति केना कटैया? जेना अहाँ कटैया। राति राति भरि हम एकदम ताकै छियै तऽ ताकिते रहि जाइ छियै, यहाँके देखैत रहै छी। कखनी सुतै छियै कखनी उठै छियै कुछ था नहि पाबै। कखनी राति छै कखनी बियाह नहि छै, नहि था छै ने। काम खेला। हाँ अरे सुन। हाँ, जा जाइ छियै हमरा। खाना गप हम कुछो करे नहीं एलियो। कथी कथी भेलो से? माने ई कहलियो के छियै ई देखै छियै 8 दिन से हम आइ रे धूरे घुमल फिरैत रहै छियै। तोँ जे छी ने हे सब दिना अहिना के अहिना रहि गेली ने। तोरा तू एक नंबर के छी, हतरा भए गेलही हे। तोरा से छौ तऽ कह ने, हम तोरा बाप के कहबै। चुप ने, ओते बात नहि लमकाबै के छै। छौड़ा छड़ कयल खेती आ कथी ने कहै छै ने नहि उपजल कथी ने सती। हाँ, हाँ, बात के छोड़ि दे, ओते गार्जन तक फुसियाहा बात के लए जाइके हम तोरा नहि बुझै छी तू केहन छी। 100 आइ छुतहर मरलै तऽ तू जनमलही। आइ तू बूढ़ो भए गेल छी, दाढ़ी मोछ पाकि गेल छौ, लेकिन तोरा महसूस होइ छै हम बूढ़ भए गेलियै? नहि, आइ तक हम अपना नहि बुझलियै जे बूढ़। आना मे जाके देखै छी मुँह की देखबै? बूढ़ जकाँ लगै छी? नहि रौ, तोरा के सोच गड़बड़ छौ। नहि, तू गाम समाज में पूछी ने तू बूढ़ जकाँ लगै छी कि नहि लगै छी? ए बड़ी भाग से तो हम देखै छियौ हर दिन हम एही कोन पर रहै छी, कुछो करै छ बचा कऽ कह। बुए लोग ई तऽ हम न देख हाँ, लेलियौ बुझि रे। गेलियै। हम आँखि मुइन लेबै आ लोग देखतौ बात हमर तू की है ने बात बुझै तू हमर बुझि गेलही। तू देखै छी 2 दिन आइ लगा कऽ तू देख ले। देखनी हो ने। लेकिन बात के तू अपने तक राख, ऊपर कतौ नहि हम बढ़ह। बजलियै से हँ। तऽ एखनी तक नहि तू नहि बात के बजलियै। लिखीज केलही हँ। आ करबो ने करबी के तऽ हम बुझे, हमरो विश्वास छै जा, लेकिन तोरो मान सम्मान हम राखि दै छी। तू जखनी आबै छी ले कतऽ अलग भए जाइ छी ने। दूध डिब्बा दूध पठा दिहे। पठा देबो, आइ भैंस दोहबै, दूध डिब्बा दूध हमही लए कऽ जे चलि ना जेबै। तू जवान छी ने। हँ। हमहूँ बनबै, बुझलिही? आब बनबी जवान? बनऽ पड़तै ने रे। बाप रे, मानै छी। तोरा आरके रीति रिवाज जब देखै छियौ ने एखन तऽ रहले नहि। ले जो काका, जो जो, ओहिना होइ छै। ओ सबुर केना आब महसूस कर ने, हम बूढ़ भेलियै से कहि के। कनि दूध पठाइए। हँ, पठा देबो। दू डिब्बा दूध सब भए जेतौ ने। लेकिन बस छिपा नुका कऽ काम हँ कर। हँ, से हम हमरा मिथिला मे जब पकड़ा जेबही बुझै छी। देह के चमड़ा अलग कए देतौ। रहन ओ सब बात बुझै छी। तू जो, तोरा दूध आ ई नहि के से हमरा कहीं बजऽ पड़लो नहि पहुँचल दूध तऽ हम बिया बुनि देबै। जो- नाम धसना जो छियै। जो ने, तोरा कहै छियौ ने, जो ने। धसना बोइ हँ। देलको, तोरा धसा लागि गेलो। आ, बुझि गेली, तू जो ने। ये बुझि गेलै। ई बुढ़वा दिने दिने हमरा घरके छूछ कए देलकै। दू छाँक भैंस लगै छै, एक छाँकके तऽ उठौने वलाके दए दै छियै आ एक छाँकके राखै छियै। ताहिमे सँ जाहि दिना पकड़ा जाइ छै, देख जाइ छै, दू डिब्बा दूध घूसमे दिअ पड़ै छै। एहि बुढ़वाके कोनो ने कोनो जोगाड़ लगबऽ पड़तै हमरा। एक दिना फँसा कऽ आ तब एकरा उल्टा छड़की मुर्गा बनेबै, पता एकरा चलि जेतै, मन शान्ति भए जेतै। कथी लए एना ओना ध्यान देतै? बूढ़ भेलै, एकटा आँखि आन्हर करै, एकटा कान बहर करै, तब ने भेलै बूढ़। ई एहनो एहनो बूढ़ होइ छै। जोरे बूढ़। नमस्कार, हम राम खेलन। नमस्कार, हम फुलचोभी। नमस्कार, हम दस। ई वीडियो ये हम सब बनेलहुँ हँ, एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलहुँ हँ वीडियो। यदि ई वीडियो अपने सबके नीक लगे तऽ लाइक, शेयर, सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबे टा करबै। नमस्कार। नमस्कार। जे टूटी फूटी हेतै ओकरा कमेंटमे जानकारी कए देबै।